भेट जाय, सुनैके महत्व छै। आ सुनबे नहि केलहुँ, सबटा कयल धयल पानिमे। तऽ कहलखिन देखियौ कते स्वाद छनि। फेर भेलनि मोनमे जे कहीं यदि राजा परीक्षितके होइन जे हमरा एते इसके हम की करब, ई तऽ साँपेके डर सुनेलहुँ कथा सुनै लए। तो पूछलखिन परीक्षित क्या आप भागवत कथा सुनोगे या अमृत पियोगे? राजा परीक्षित कहलखिन सरकार हमरा ई नहि बुझल है कि भागवतक महत्व की छै, अमृतक महत्व की छै, से कनि एक दिन वर्णन करियौ। कहलखिन देखियौ ई अमृत जे छै ने बड़ा दुर्लभ छै। समुद्र मंथन भेलै, भगवान के चारि चारि टा अवतार लेबऽ पड़लनि। भगवान के कए गो अवतार? अजित अवतार, कच्छप अवतार, धनवंतरी अवतार, और अंत में जखन मारि भऽ गेलै ओहिके लेल अमृत छीन के भागि गेलनि राक्षस सब, तो भगवान मोहिनी अवतार। ई चारि गो अवतार धारण कऽ के भगवान अमृत के संरक्षण केलथि, प्रोटेक्शन में रखलथि। बड़ा दुर्लभ छै एहि अमृत के पीला से लोग अजर अमर भऽ जाइ छै। राजा परीक्षित तऽ कहलखिन गुण तऽ कहलहुँ, कनि अवगुणो कहि दिअ। हरेक चीज के गुण अवगुण होइ छै ने, अवगुण की छै? कहलखिन अमृत जतेक लोग पीते ततेक और पुण्य क्षीण भऽ जेतै। अमृत भेटते पहले ककरा? सब व्यक्ति के भेटते नहीं। जे बहुत तीर्थ करते हैं, पुण्य करते हैं, व्रत करते हैं, तो स्वर्ग जते हैं, देवता अमृत देथिन। लेकिन अमृत कते दिन? जाबे तक अहाँके संग में एटीएम कार्ड है। बात बुझलिए ने? रुपया जेबी में जते काल है ताबे तक मेला, आ जा की रुपया सधै छै तऽ लोक कहै छै किम्हर बाटे निकले वाला गेट छै। तऽ जा की पुण्य समाप्त हैत तऽ मेला में तऽ अहाँ अपने मने निकलबै, स्वर्ग से तऽ नरैठी पकड़ के धकेल देत सीधे। क्षीणे पुण्य मर्त लोके पतंती, बाहर आबि गेलहुँ। एकर अर्थ छै जे स्वर्गक जे अमृत ओ बड़ा पक्षपाती छै, सबके भेटते नहि, गरीब लोकके भेटते नहि, दीन दुखीके भेटते नहि, मूर्खके भेटते नहि, नहि ने भेटतै, पैघे लोकके भेटते भाई। अगर भेटबो करते, एकटा पंडीजी के मोन भेलनि कनि स्वर्ग जाके देखी हम की सब होइ छै, तऽ गेला जे स्वर्गमे तऽ देखलखिन अप्सरा सबके डांस करैत, नृत्य होइत रहे, और एकटा व्यक्ति विमान पर बैसल अपन अमृत पीबैत, अमृत पीबैत आँखि से नोर बहैत, अमृत पी रहल छै, डांस भऽ रहल छै, लेकिन कनैत। पंडीजी पुछलखिन अहाँके जे सुख है से तऽ अपरम्पार छै, तखन अहाँ कनै किया छियै यौ? कहलखिन देखै छियै गर्दनमे माला छै, एहिमे आब चारिटा माला जे छै से हरियर छै, सबटा माला सुखा गेलै, आ ई जाहि दिन सुखा जेतै तऽ नीचा खसि पड़बै हम। पीबै कलामे तऽ बड़ा मोन लगलै, आ आब तऽ खसऽ पड़त, ओ तैं देख देख कऽ मालाके जे कखन सुखेतै कखन खसब। आ नरक गेलै तऽ देखैके लेल एक आदमीके चाबुक लऽ कऽ तरातर मारल जाइत रहै ओकरा, आ जते मारल जाय ओतेक हंसै ओ खूब जोर जोर से। पंडीजी के भेलनि जे लगे बता भऽ गेलै, कहू तऽ एकरा एते मारल जाइ छै हंसि रहल छै। तऽ जाके पुछलखिन सरकार अहाँ किया हंसि रहल छियै, एते मारल जा रहल है अहाँके? कहलखिन यौ ई हमरा कते दिन मारता, 10 दिन बेसी से बेसी, कियाकि 10 दिन का बाद हमर कुल में हमर जे परपोता है से भागवत कथा सुनै के लेल जा रहल है, आ ओ कथा सुनते आ हम भगवानक धाम जेबै। बात बुझि रहल छियै? हमर पर हम बड पाप केने रही तकर कारण नरक भेटल, लेकिन हमर वंशक व्यक्ति कथा सुनै ले जेतै और ओकर पुण्य से हम भगवान के धाम में जाके जे छै आनंद करब। आइ हमर अहाँके समस्त पितर भगवान के धाम में नचैत हेतै, नृत्य करैत हेतै। जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि। जय जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल। कनि प्रेम से सब गोटे आगू से पाछू के हाथ कंजूसी नहीं करियो। हरि बोल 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 हरि। जय राधा रमण हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल, जय राधा रमन हरि बोल रे, जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल, जय जय राधा रमन हरि बोल। सुखदेव जी महाराज समस्त देवता के फटकार लगा के भगा दिलखिन जे अहाँ सब अधिकारी नहीं छी। क्व सुधा क्व कथा लोके क्व काचः क्व मनिर्महान ब्रह्मरातो विचार्येवं तदा देवान जहास। हल्का ही कुछ दे के छोड़िए। क्व सुधा क्व कथा, ई कतऽ अमृत आ कतऽ भागवत भगवान, कतऽ कांच के टुकड़ा, कतऽ मणि। अहाँके जे केओ रोड पर मे आयत कहत जे अपन कान मे का झुमका दऽ दिअ, हम कनि एकटा 1 किलो के बैठखारा दै छी लोहा, बदले ने कऽ लिअ, देबै? अगला तऽ मोन हेतै जे एकरा ढंग से इलाज कऽ दियै। ठीक तहिना कतऽ भगवान आ कतऽ अमृत। हैं? तऽ भगवानक कथा से पैघ अमृत नहि, भगवानक कथा से पैघ न गंगा न गया काशी न पुष्करम न प्रयागकम जिह्वाग्रे वर्तते यस्य हरि इत्यक्षरद्वयम। भगवानक कथा, भगवानक नाम जतेक अहाँके पुण्य देतै, गंगा काशी पुष्कर प्रयाग ओते पुण्य नहि दऽ सकै छथि। नहि बुआ, एते पुण्य नहि भेटत। अहाँ भगवानके ताकै लए जा रहल छी आ भगवान एतऽ छथिन। अपना सब एहिठमा देखबै अहाँके मतिया मारल रहै छै लोकके। हमसब कतेक मंदिर पर जाइ छी कथा करैके लेल, बजबै छथिन लोक तखन जाइ छी, अपने मने तऽ नहि जाइ छी। कथाके बीचेमे अहाँके आरती करऽ लागत। आब सोचियौ जे भगवानके कतेक कष्ट होइत हेतै। कर्माबाई खिचड़ खुआबैत रहथिन भगवानके। कर्माबाई के नाम सुनने छियै? और ओहि काल में जगन्नाथ जी के मंदिर में पुजारी जी घंटी बजा दिलखिन, भगवान के दौड़ के भागऽ पड़लनि, मुंह धोबो नहीं केलखिन भगवान। पुजारी जी देखलखिन भगवान के गमछा खसि पड़लनि बगीचा में। पुजारी जी के बड कष्ट भेलै। आ कर्माबाई के एकटा पंडित जी भेट गेलै कतौ से, कहलखिन नहा धो के बना, एहन बकलेल छह जे भोरे भोर तू पहिले चूल्हे चढ़ा दै छी बर्तन। कर्माबाई के की रहै नियम, ओ भोरे सबसे पहिले जे हमर गोविंद कन्हैया जी हमर भूखल हेतै, पहिले हिनकर काज कऽ लै छी तहन दोसर काज करब। हमरा अहाँके की है, पहिले संसारक काज तहन भगवानक काज। लेकिन धर्मशास्त्र देखियौ कते पैघ छथिन, शतम विहाय भोक्तव्यम, 100 काज है ओकरा छोड़ि दियौ, पहिले भोजन करू। सहस्रम स्नान माचरित, 1000 काज ओकरा छोड़ि दियौ, पहिले स्नान कऽ लिअ। लक्षम विहाय दातव्यम, 1 लाख काज है, कोनो अतिथि अभ्यागत आबि गेलथि, दीन दुखी आबि गेलथि, या कोनो सुपात्र व्यक्ति आबि गेलथि, तऽ पहिले दान करू। सर्वम त्यक्त्वा हरिम भजेत। आ अंतिम कहै छथिन केहनो काज है तकरा छोड़ि दियौ, पहिले भजन करू। पहिले की करू? भजन करू। तो पहिले एकरा उल्टा कऽ दियौ, भोरे उठैत देरी नेत्र खुजत भजन चालू, ओहिके बाद स्नान, ओहिके बाद भगवान के भोग, अतिथि के सत्कार जे छै, आ ताहिके बाद प्रसाद पाउ। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। कर्माबाई के आबि कऽ कान फूकि देलकनि जे तू बकलेल छह, कह तऽ भगवान के बिना तू नहेने भोजन बनबै छह। पंडीजी बुधियार लोक सब। कर्माबाई कहलखिन हमरा गलती भेल, हमरा बुझले नहि रहए जे एना के भगवान के भोग लगायल जाइ छै। आब ओ चूल्हा चढ़ले रहे आ भगवान कोनटा पर ठाढ़, कखन खींचे हेतै, कखन हेतै, जल्दी करू ने, भूख लागल है, हैया भऽ गेलै ठाकुर जी, जल्दी करू। ओ देलखिन गर्म गर्म रहे तऽ गर्म खिचैड़ सब बड्ड गर्म होइ छै, जल्दी नहि सड़ैत रहै छै। खिचैड़ आओर खीर जे छै अहाँ देखबै ओकरा पसारल जाइ छै तखन ओ सड़ै छै, आ राखि देबै तऽ गर्मे रहत। भगवान खाय लगलखिन, वएह कालमे घंटी बजलनि, भगवान कहलखिन आब नियम छै मंदिरके तऽ नियम छै ठाकुर जी, ओ झेलखिन से मुँहमे एना खिचैड़ लागल। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। ताहि दुआरे कतऽ कथा आ कतऽ काँचक टुकड़ा ई अमृत ओकरा निम्न कऽ देलखिन। देवता सब मुंह लटका के गेला ब्रह्मा जी लगमे जाके ऑब्जेक्शन कऽ देलखिन, हमर सब देवता छी और हमरा सबके कथा नहि सुनैके लेल भेटल, एकटा मनुख के कथा। देखियौ, देवता से दुर्लभ ई शरीर छै, मानव शरीर। देवता एहि शरीर से यज्ञ जप नहि कऽ सकै छथि, कियाकि देवता के शरीर नहि छनि, ई मनुख वाला शरीर नहि छनि। थोड़ा हल्का इको दे दीजिए। संसार के जतेक धर्म छै से मानवे शरीर से हेतै। ताहि दुआरे गोस्वामी बाबा कहलखिन, एहि तन कर फल विषय न भाई, एहि तन कर फल विषय न भाई, एहि तन कर फल विषय न स्वर्गौ स्वल्प अंत दुखदाय, स्वर्गौ स्वल्प अंत दुखदाय। ई मानव शरीर भोग करे ले नहीं भेटल है। भोग में मन के नहीं लगाओ, एहि जी के सैद के राखू। एकरा बेसी चहटगर मिठगर खटगर लसगर ढीलगर यदि खुएबै, ई जी बर्बाद कऽ देत। ई जी जे कहे तकर उल्टा करियो, भजन तखने हैत के। भोजन बेसी करबै तऽ स्वास्थ्य गड़बड़ भऽ जायत, कम करबै स्वास्थ्य ठीक रहत। जानवर के जखन शरीर में रोग होइ छै, अहाँ देखबै विचार कऽ के, कोनो भी जानवर के जखन मोन खराब होइ छै तऽ भोजन छोड़ि दै छै। की मौसी, बात सत्य छै ने? गाय के मोन खराब भऽ जायत, ओ अहाँके भोजन नहि करत। अपना सब एहिठमा की छै, दैत रहियौ, कतबो मोन खराब छै तैयो नाक ठेका कऽ दऽ देबै। हमर गवैया जी महाराज उपस्थित छै, इनका गाममे एकटा जे छै से अहाँके बोकाई कका छथिन, की नाम छियनि? बड़ा प्रेम से 450 से ऊपर रसगुल्ला खाइ छलखिन। ओ जे बरियाती में जाइ छलखिन महाराज जी, आनंद बाबू, ओ जे आगू में जे हुनका ओ जे आमक जे छिलका रहै छलनि, तऽ ओहि कातक लोग हुनकर मुंह नहि देखै छलनि। आठी छिलका, ई बात सत्य छै ने कविया जी? गलत नहीं ना, मजाक नहीं, सत्य बात। एक दिन तते खा लेलखिन अहाँके जे डोराडे टूटि गेलै। डीएमसीएच गेलखिन अहाँके, डॉक्टर कहलखिन ई चीरा मारऽ पड़तै, तऽ ततेक फूल भऽ गेल छै ओवर, नहि तऽ जान नहि बचत अहाँके। कहलखिन कोनो बात नहि, नीचामे चीरा लगा कऽ पूरी सब बाहर कऽ दियौ, रसगुल्ला रहऽ दियौ, रसगुल्ला नहि निकालबै। तऽ कहलखिन एहि तन कर फल बिसाइन भाई स्वर्गों स्वल्प। खाय कला में तो सुख बड होइ छै लेकिन कम, आ जखन दुख होइ छै तखन। लेकिन भजन जे करबै तऽ ई शरीर बेर बार बार नहि भेटत, बड दुर्लभ छै। सरकार कहै छथिन 2 अरब 98 भगवान दै छथिन। कते दिनका बाद? 2 अरब 98 करोड़ जन्म के बाद ई मनुष्य शरीर प्राप्त भेल। एकरा भजन में बीतो, सत्संग में बीतो, सेवा में बीतो, बड़ा दुर्लभ छी महाराज। देवता सब जाके मुंह लटका लेलखिन, हम सब एहन भऽ गेलहुँ। ब्रह्मा जी कहलखिन चिंता नहीं करू, तराजू बान्हि देलखिन और एक पलड़ा पर भागवत और दोसर पलड़ा पर संसार के अन्य साधन ग्रंथ के राखि देलखिन। आ जाकि जोखलखिन तो मेनी रे भगवद रूपम लघुन्यन्यानि जातानि गौरवेण इदम महत तदा ऋषिगणा सर्वे विस्मयम परमम ययु। जाकि उठा कर जोखलखिन तो जै पर भागवत ग्रंथ राखल रहथिन ओ पलड़ा भारी भऽ गेलै, आ जै पर असंख्य ग्रंथ राखल रहे ओ हल्लुक भऽ गेलै। बोली प्रेम से भागवत भगवान की जय हो। ऋषि मुनि महात्मा घोषणा कऽ देलखिन कलयुग में जे केओ भागवत के सेवन करते हैं तो साक्षात हुनका भगवानक धाम भेटतनि, कियाकि स्वयं ठाकुर जी भगवान छथिन। सरकार के हम पूछलियनि, सरकार भगवान लऽ के कहलखिन भागवत भगवान से पैघ भगवान के, भागवत जी के राखू सब, ई साक्षात विग्रह छथिन भगवान के। ई लोकके लगै छै पुस्तक छथिन सामान्य पुस्तक, ई कामधेनु छथिन। यदि अहाँके घरमे भागवत जी छथि, अहाँ जीवनमे जे चाहब से प्राप्त कऽ सकै छी। विश्वास तऽ करियौ भाय, विश्वासे नहि छै लोक, विश्वास करियौ। सामान्य व्यक्ति कहाँ एतऽ देख रहल छियै ने, सामने मे जे भागवत भगवान छथि हुनकर कृपा, सरकार के कृपा, सरकार के कृपा। एकटा समय रहे जे केओ हमरा संदूक छूबऽ नहि दै छलै, ओहि संदूक में सबटा ग्रंथ भरल रहथिन। बाबूजी जखन गेलखिन अहाँके ड्यूटी पर में, एक दिन संदूक के खोलि देलियै, असंख्य ग्रंथ रहे ओहिमे राखल, आ सबटाके समेट समेट कऽ कपड़ा सब बान्हि बान्हि कऽ बाहर केलहुँ। आ बाहर भेलखिन तऽ चमत्कार देखियौ, कल्प वृक्ष छथिन, अहाँ जे मंगबै से भेट, जे मंगबै से प्राप्त भऽ जायत अहाँके। कोनो एहन वस्तु नहि छै जे भागवत भगवानके कृपासँ आब एहिसँ बेसी नहि चाही। जीवनके जे हमर उद्देश्य छलै, लक्ष्य छलै, से आइ हमरा ओ प्राप्त भऽ गेल। सरकारके सामनेमे भागवत कथा भऽ जाउ, आब जीवनके दोसर वस्तुके कामना नहि, एहिसँ पैघ कामना नहि छै। पठनात् श्रवणात् सद्यो वैकुंठ फलदायकम, जे पढ़तै तऽ हुनका वैकुंठ के फल प्राप्त हेतनि, जे सुनतै तऽ हुनका वैकुंठ के प्राप्त फल प्राप्त हेतनि। यद्यपि देवर्षि नारद जी ब्रह्मा जी के मुखारविंद से ही भागवत कथा सुनने रहे, लेकिन 7 दिन का की नियम छे, ई नियम हुनका सनकादिक ऋषि के, हमरा अहाँके जे आचार्य चरण छथि श्री सनकादिक भगवान, हुनका माध्यम से प्राप्त भेलनि। सनक जी महाराज प्रश्न केलखिन जे बात हमरा बड़ा शंका भऽ रहल है, अहाँ से श्रोता के नाम श्री सनकादिक भगवान के मुंह से श्री देवर्षि नारद बाबा सुनलथि, हमरा विश्वास नहीं होइए, कियाकि देवर्षि नारद जी तो चलायमान लोक छै। हाँ पुछलखिन ने रंभा जी हमर सरकार से, सरकार लगमे पहुँच गेलखिन, हुनका भेलनि जे इएह कुटीमे हेथिन। कहलखिन जे हमर सरकार नटवर जी, कहलखिन ओ तऽ नाचै वाला लोक छथि, ओ एकठाम भेटता, चलायमान छथि ओ। वास्तविक बात कहलखिन, एकठाम रहै वाला लोक नहि। दादी माँ अहाँके जबरदस्ती हमरा सब कल्ला पर कल्ला चुरि कऽ नहि कहै छै, घरमे रखै छलै हँ से वाला लोक, गाछे वृक्ष पर चढ़ल रहै छलै हरदम। देवर्षि नारद जी तऽ हुनका तऽ श्राप छनि दक्ष प्रजापति के 2 घड़ी से बेसी कतौ टिक नहीं सकै छै, तो 7 दिन कथा सुनै ले तऽ बैसऽ पड़तै महाराज। लेकिन देखियौ देवर्षि नारद जी के श्राप जरूर पड़लै, लेकिन 2टा चीज छोड़ि कऽ भगवान के भजन कथा में श्राप हुनका नहीं लगै छै। तऽ कहलखिन दुनू गोटे के भेंट केना भेलनि से हमरा कहू। आइ समय के अभाव छै, ई प्रसंग कहि के एकरा फेर पुनः विश्राम करबै। आगू के जे चर्चा छै से काल्हि सब गोटे के धुंधकारी वाला उपाख्यान काल्हि सुना देब सब गोटे के, ई प्रसंग के पूरा कऽ दै छी। कहलखिन महाराज एकदा ही विशालायाम चत्वार ऋषयो मलाह सत्संगार्थम समायाता ददृशुस्तत्र नारदम। एक बेर देवर्षि नारद जी के भेंट भेलनि सनकादिक ऋषि से बद्रीनाथ धाम में। बद्रीनाथ धाम सनक सनंदन सनातन सनत कुमार चारू भय रहथिन भ्रमण करे। देवर्षि नारद जी के देखलखिन दौड़ल चलि जाइत, पसीना पसीना भेल दौड़ल चलि जाइत। सनकादिक ऋषि पूछि देलखिन कदम ब्रह्मण दीन मुख कुतश्चिंता तुरो भवान त्वरितम गम्यते कुत्र कुतश्चागमनम तव। हे देवर्षि नारद जी, एतेक जल्दी में कतऽ जा रहल छी, कतऽ से आबि रहल छी, की बात छै? अहाँके मुखमंडल हम देख रहल छी बड़ा चिंतित यौ, लागि रहल है जेना कोनो कंजूस व्यक्ति के केओ धन चोरा लेने हो, आ ओहि काल में जे ओकरा लाग मुंह कान भेल रहै छै तेहने मुंह लागि रहल। अरे अहाँ सनक संत लगमे तऽ ओहन धन छैहे नहि जे केओ चोरेता, संतक धन की चोरेतै? सरकार कहै छथिन हमरा लगमे की है जे हमर लोक लेत, हमरा लगमे की है? हमारो धन राधा श्री राधा श्री राम, हमारो धन राधा श्री राधा श्री राधा, परम धन राधा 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 राधा, हमारो धन राधा श्री राधा श्री राधा, हमारो धन राधा श्री राधा श्री राधा। हरि बोल। कनि प्रेम से। बरसाने वाली राधा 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 बरसाने वाली राधा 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 राधा। मोहन की प्यारी राधा श्री राधा श्री राधा, मोहन की प्यारी राधा श्री राधा श्री राधा, हमारो धन राधा श्री राधा श्री राधा, धन राधा श्री राधा श्री राधा, राधा श्री राधा श्री राधा। संत के धन तऽ केओ चोरा नहि सकैए। ए देवर्षि नारद जी, अहाँ कतौ एहन चिंतित किया छी अहाँ? देवर्षि नारद जी अपन पूरा दुख दर्द सुना देलखिन। अहम तो पृथ्वी या तो ज्ञात ब्रह्मा जी के मानस पुत्र हो इहो, प्रणाम केलखिन, दंडवत केलखिन, कहलखिन हमर तऽ काजे है संपूर्ण जगत में भजन कीर्तन के प्रचार प्रसार केने। नाम के दान से पैघ दान नहीं होइ छै। सबसे पैघ दान की संसार में? सामने वाला जे व्यक्ति भेटला हुनका कहि दियौ राधे राधे। अगर जवाब दे देला तैयो बढ़िया, नहीं तो सुन तऽ लेबे टा करथिन, कान तऽ नहीं बंद करते। एहिसँ पैघ दान नहीं, उद्धार भऽ जेतनि हुनकर, अहूँ उद्धार हुनको उद्धार। हमर तऽ काजे है, कियाकि धरती पर में सबसँ श्रेष्ठ भारत भूमि, भारत भूमि में डेग डेग पर में पुष्करम च प्रयागम च काशीम गोदावरीम तथा हरिक्षेत्रम कुरुक्षेत्रम श्रीरंगम सेतु बंधनम एम एवमादिषु तीर्थेषु भ्रममाण इतस्तत। जतेक तीर्थ छै सबठमा भ्रमण करै लए गेलहुँ, लेकिन हमरा मनके संतोष नहि भेल कतौ, कियाकि सब जगह पर हम कलयुग के प्रपंच के देखलिए। सत्यम नास्ति तब शोचम दया दानम न विद्यते। धर्म जे छथिन, धर्म, धर्म के चारि टा पैर छनि। कएटा पैर छनि धर्म के? चारि गो चरण। पहिलुक चरण के नाम सत्य, दोसर चरण के नाम तपस्या, तेसर चरण के नाम पवित्रता शौच कहल जाइ छै, आ चारिम चरण के नाम छै दान। तैं कलयुग में लोग दान करै छथिन। देखै छियै एखन भंडारा भऽ रहल छै, कतेक लोग दान करै छथिन। सरकार के असीम अनुकंपा से हमरा अहाँके लेल एहि भारतवर्ष नहि विश्व के लेल बड पैघ एकटा उपकार होमय जा रहल छै सरकार के माध्यम से। हमर अहाँके जे गुरुदेव भगवान छथि, भागवत मंदिर बनऽ जा रहल छै, विश्व दुर्लभ। अहाँके भागवत नहि सुनल हैत, एक बेर प्रवेश करू भागवत के संपूर्ण 18,000 श्लोक एके बेर दर्शन भऽ जायत। हमसब काशी गेल रही, ओतऽ गीता मंदिर छथिन और राम मानस मंदिर छथिन, जाहिमे रामचरित मानस के पूरा अंकित ओहिना छथिन टाइल्स पर में, एकदम मार्बल पर में, पत्थर पर में। अहाँ देखबै सरकार के बगल में मंदिर के ओ भव्य आकृति छनि राखल। आ सामान्य सेवा छै, एकटा ईट के सेवा 1100, एकटा श्लोक के सेवा 5100। लाखों लाख लोक सब दऽ रहल छथिन, 10-10 लाख, 20-20 लाख, 50 लाख, करोड़ों दै वाला लोक सब छथिन, लेकिन सरकार सबके सेवा के अवसर दऽ रहल छथिन, सहयोग के, जीवन के धन्य बनबे वाला सामान्य बात नहीं छै महाराज। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तैं अधिक से अधिक संख्या में सब गोटे ओहिमे सहयोग करिए और अपना जीवन के धन्य बनाबी। नारद बाबा कहलखिन जे कतौ जे छै से हमरा संतोख नहि भेटल, शांति नहि भेल, जते गेलहुँ तते देखलिए अशांति। न योगी नैव सिद्धो वा न ज्ञानी सत्क्रियो नरः कलिदावानलेनाद्य साधनम भस्मताम गतः। कलयुग प्रपंच में सब भैस गेले, ने जोगी ने महात्मा ने सिद्ध ने कियो ने। जते गेलखिन ओतऽ प्रपंच देखलखिन। साधु संत महात्मा के आश्रम पर जखन देखलखिन आडंबर, देवर्षि नारद जी सोचै छथि सबसँ पैघ आश्रम छै गृहस्थ आश्रम, कियाकि महात्मो के जन्म वएह घर में होइ छनि। महात्मा के आश्रमो गृहस्थे के जीवन पर चलै छनि। जतेक चकाचक देख रहल छियै जतऽ तक, ओ सब गृहस्थे के माध्यम से भऽ रहल छै। जे दान करै छथिन आबि कऽ अपना जीवन के उद्धार करै छथिन। साधु संत महात्मा के आशीर्वाद से हमरा के जीवन में प्राप्त होइए तऽ दान करू। जे इनार में सब पानि निकलैत रहतै ओकर पानि पवित्र होइ छै, आ जे इनार केओ बंद कऽ दो खुना के तऽ पानि खराब भऽ जेतै ओकर। धनके दान नहि करबै तऽ नाश भऽ जेतै। भोग, दान और नाश, तीनेटा गति छै। तऽ कहलखिन गृहस्थ के एहिठमा जाय, तऽ ओतऽ जे गेलखिन तऽ देखलखिन बर कनिया के झगड़ा करे। तरुणी प्रभुता गे हे श्याल को बुद्धिदायक कन्या विक्रीणो लोभाद दंपति नाम च कलकणम। कलकणम मने की? कलह। बर कनिया के झोटा पकड़ने आ कनिया बर के केस पकड़ने आ मारि करे। खूब ढंग से देखलखिन मारि करे, मुँह कान फोड़ि देलकै दुनू एक दोसर के। आब महाराज झगड़ा भेलै तऽ पंचायती हेतै। पंचमे बजायल गेलनि। ओ कनिया अपना भायके बजेलखिन, अहींटा पंचती, अहींटा गप मानब, दोसर ककरो नहि मानबै। अब श्याल को बुद्धिदायक सार प्रधानमंत्री बनि कऽ बैसलखिन, कहलखिन हँ पंचायती कऽ दै छियै। एहन भऽ गेलै स्थिति। घर घर में स्त्री के साम्राज्य देखलखिन। महाभारत में लिख देलखिन, स्त्री यदि ज्ञानी छथि, विद्वान छथि, ज्ञानी श्रेष्ठ छथि स्त्री, एहिमे कोनो दोहराइ नहि छै, लेकिन घरक गार्जन पुरखे नीक। जे घरके गार्जन पुरुख नहि, ओ घर ढहि जाइ छै महाराज, सल्तनत गड़बड़ा जाइ छै। गार्जन पुरुखके बनेबाक चाही, स्त्रीके नहि। लेकिन कलयुग जखन हेतै तऽ एके बेर स्त्री कहथिन, अहाँ चुप रहू, अहाँ किछु नहि बुझै छियै, मुँह बन्द कने रहू, हम जते कहै छी तते चन्दा दियौ, सए एक टकासँ बेसी देलियै ने तऽ देख लेबै अहाँ। हँ, चलि नहि सकै छी आगू पाछू। तऽ कहलखिन स्त्रीके साम्राज्य भऽ जेतनि, सा भऽ जेथिन सलाहकार, आ एहन स्थिति भऽ जेतै जे लोक अपन बेटा बेटीके बेचऽ लगतै। कन्या विक्रीणो लोभात। नारद जी के मन व्यथित भऽ गेलनि, जहन एहि आश्रम के ई स्थिति छै तऽ कतऽ की हेतै। नारद जी कहलखिन आब तऽ एकेठाम शान्ति हैत, वृंदावन चली। वृंदावन के वृक्ष को मरम न जाने को, डारी डारी और पात पात श्री राधे राधे हो। वृंदावन जखन एलखिन देवर्षि नारद बाबा, तऽ देखलखिन एकटा दिव्य सिंहासन पर एकटा दिव्य सुंदर स्त्री के बैसल, बड़ा अद्भुत सुंदरी, अगल बगल में स्त्रागण सब रंग बिरंग के कपड़ा पहिरने, केओ पंखा करैत, केओ चवर करैत, केओ जल लेने, केओ नाश्ता लेने, गहना लेने, हुनकर सेवा करैत। लेकिन एतेक सेवा भेला के बादो स्त्री दहोबो नोर बहबे, अश्रुधारा बहे। किए? ओहि सिंहासन के नीचा में देखलखिन दूटा बूढ़ झुनकुट पुरुख पड़ल फक फक करे, ऊपर मुँहे सांस लेत। ओकरा देख के छाती पीटे तो स्त्री। नारद जी के दया लागि गेलनि। नारद जी, नारद जी के बड़ दया लगलै। नारद जी के भेलनि जे एकर उपकार करबाक चाही। संत के हृदय जे छै से मक्खन से बेसी कोमल होइ छै। ओना मक्खन यदि अहाँ फ्रिज में राखि दियौ तऽ बड़ा टाइट भऽ जाइ छै, नहि भऽ जाइ छै? तऽ बाहर से भले अहाँ देखै छियनि कठोर, यदि कठोर नहि हेथिन तऽ लोक रोइयाँ नोचि लेतै। बात बुझि रहल छियै ने? सब तरहक लोक छै, लेकिन ओ भीतर से कोमल होइ छथिन। केहन कोमल होइ छथिन तऽ जा कि कनि एक रत्ती आँच लगलै कि मक्खन छै ने। संत हृदय नवनीत समाना। देवर्षि नारद जी के दया लगलै, नारद जी दौड़ गेलखिन। ओ जाके गेलखिन महाराज, फेर भेलनि मोनमे कि जे स्त्रगने छथिन, स्त्रगणके तऽ लीला ब्रह्मोजी नहि बुझै छथिन जे कखन नोर बहत, कखन कखन ठहाका लागत। तऽ कहीं यदि कोनो सीरियल तिरियल चलैत हो आ यदि ओहि बीचमे पहुँची तऽ कहे तो जाए बाबा तोहर एतऽ कोन काज चल, एतऽसँ निकल। बाबा कहलखिन तऽ नहि जाय, एतऽ घुमि गेलै। स्त्रगणके मेला छै, ओहिमे हमरा कोन काज? लेकिन जाके घुमलखिन तऽ ओहि देवी जी के दृष्टि पड़ि गेलनि और देवी जी जोर जोर से कह लगलखिन, भो भो साधो क्षणम तिष्ठम चिंतामपि नाशय, दर्शनम तव लोकस्य सर्वथागहरम परम। हे महात्मा जी, हे साधु, एक क्षण के लेल रुकि जाओ, कियाकि अहाँ सनक महात्मा के एक क्षण के यदि संग भऽ जाओ तो जीवन के समस्त पाप ताप एक क्षण में समस्त पाप ताप नष्ट भऽ जाइ छै। ताहि दुआरे हे नाथ, हे महात्मा जी, बड्ड जखन भाग्य होइ छै ने तखने अहाँ सनक महात्मा भेटै छथिन। बिनु हरि कृपा मिलै नहि संता। हरि कृपा मिलहि बिनु हरि कृपा मिलै नहि संता। हरि कृपा मिलहि अब मोहि भा भरोस हनुमंता। अब मोहि भा भरोस। हमर उद्धार करू, हमर कल्याण करू। देवर्षि नारद जी के दया लगलनि, पुछलखिन अहाँ के छी, का सितम का विमोचे मा नार्यः का पद्मलोचना बद देवी सविस्तारम स्वस्थ दुख से कारणम। अहाँ के छी, अहाँके आगू में ई दुनू के छी, अहाँ बुढ़ा, अहाँके अगल बगल में इमाह नार्यः काह, इमाह काह, ई सब के छियै, पूरा विस्तार पूर्वक कहू। ओ देवी जी कहलखिन अहम भक्ति इति ख्यात। ओ देवी की कहलखिन हमर नाम भक्ति महारानी और हमर ई दुनू बेटा ज्ञान वैराग्य और ई सब गंगा जमुना सरस्वती जे गंगा में स्नान करे लेलहुँ हैं संगम में, ओ सब सेवा करै छथिन भक्ति महारानी के। बात बुझलिए? कनी बढ़िया जकाँ कान के खोलि के ढंग से आ कनी जाय दियौ भीतर में, ओकरा ढक्कन के लगा देबै। फेरो ई नहि जे सुनलहुँ से फेर कतौ से लीक कऽ जाय। जे त्रिवेणी में स्नान करे लए मारि कऽ रहल छी, ओ त्रिवेणी हमर भक्ति महारानी के सेवा करैत रहै छथिन 24 घंटा। आ भक्ति महारानी किनकर पटरानी? भगवान के। ई सब हमर छियै सेविका। असंख्य नदी हमर जन्म भेल, उत्पन्ना द्रविड़ेशा, हम दक्षिण भारत में जन्म भेल, वृद्धिम कर्नाटके गता, कर्नाटक में पैघ भेलहुँ, कोचिन कोचिन महाराष्ट्र, महाराष्ट्र में पैघ भेलहुँ, सम्मान भेल। लेकिन जखन गुजरात गेलहुँ तऽ गुर्जरे जीर्णताम गता, गुजरात में पाखंडी पाखंड रोग धऽ लेलक, हम क्षय रोग पकड़ि लेलक, गलऽ लगलहुँ। भागल भागल बेटा के लेने जखन वृंदावन एलहुँ तऽ वृंदावनस्य संयोगात पुनस्त्वम तरुणी नवा, वृंदावन में आबि कऽ तऽ हम जवान भऽ गेलहुँ। कियाकि वृंदावन भक्ति महारानी कखनो बूढ़ नहि होइ छथिन। 12 मास ओतऽ सावन रहै छै, 12 मास होली होइ छै। अपना सब एहिठमा जे होली के गीत गाबि देबै अहाँके तऽ लोक कहत जे एखन फगुआ छै की, सावनक गीत गाबि देबै तऽ। वृंदावन में हरदम सावन, हरदम होली भगवान के। तो भक्ति महारानी तो जवान भ गेलखिन, लेकिन ज्ञान वैराग्य बूढ़ भ गेलखिन। कियाकि ज्ञान वैराग्य के पूछे है वृंदावन में, ओतऽ तऽ बड़का बड़का वैरागी सब दिन रहे तो राधे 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 करै छथिन कि नहि? देखियौ ने प्रेमानंद बाबा के हरदम राधे राधे। सरकार लगमे जाउ, देखियौ ने सरकारके। हमरा सबके जे अवस्था है ने ताहिमे जे छै से ई देखै छियै केहन भऽ गेल छै, दर्द करैत रहै छै। आ अखनो सरकार बैस कऽ 4 घंटा कथा करै छै, 5 घंटा एहि अवस्थामे। 35 ईस्वीमे कहै छथिन सरकारके, 33-35 ईस्वीमे सरकारके जन्म छै। सरकार कहलखिन जे स्वतंत्र भारत जखन भेलै तऽ पहिलुक कुंभ में स्नान केने छी हम। सरकार बोलिए प्रेम से सदगुरुदेव भगवान की जय। आ देखियौ हुनकर, ताहि दुआरे कष्ट से व्यथित छी जे हम तऽ जवान भेलहुँ, बेटा बूढ़ है, मैं जवान बेटा बूढ़ हो। यदि हमर बेटा स्वस्थ नहि हैत तऽ इदम स्थानम परित्यज्य विदेशम गम्यते मया। देवर्षि नारद जी बुझि गेलखिन सबटा बात, कहलखिन हे देवी सुनियो ध्यान से, ई कलयुग छियै, कलयुग एला पर में सदाचार सत्कर्म नष्ट भऽ जाइ छै और केवल अमंगले अमंगल चारू दिस रहै छै। ते अहाँके बेटाके ग्राहके ने, जे सामान नहि बिकेतै महाराज जी ओ सामान खराब हेतै कि नहि? जे बिकाइत रहै छै ओ जवान बनल रहै छै, आ जे बिकेबे नहि करतै तऽ देखबै अहाँके भक्तिके होर लागल छै कथी लेल, गंगामे स्नान करब भागब एतऽसँ, लेकिन कथा सुनैके लेल केओ संत लगमे जाकऽ नहि बैसतै, सेवा नहि करतै। होर लागल छै भक्तिके। तऽ प्रेम तऽ बड्ड छै लोक लगमे, लेकिन ज्ञान और वैराग्य नहि छै। एलै स्नान करै लए, मोबाइल हरा गेलै, आब छाती पीट रहल छै, बाबू ओ बाबू, जीवन बर्बाद भऽ गेल। आब कहू, अरे भाय, ई तऽ यज्ञ स्थल छै, किछु चलि गेल अहाँके दान भऽ गेल, कोनो बात नहि, फेर हेतै। ताहि दुआरे हम चलि जायब एतऽसँ। तऽ देवर्षि नारद जी कहलखिन, अहाँ चिन्ता नहि करू, ई कलयुगके कारण भऽ रहल छै। देवी कहलखिन जे कलयुग यदि एहन गड़बड़ छै तऽ राजा परीक्षित किया ने वध कऽ देलखिन? कहलखिन वध करै लए गेलखिन, लेकिन कलयुग कहलखिन जे हमरामे अवगुण तऽ बड्ड अइ, लेकिन एकटा बड्ड पैघ गुण अइ हमरामे। यत फलम नास्ति तपसा न योगेन समाधिना तत्फलम लभ्ये लभते सम्यक कलौ केशव कीर्तना। जे फल यज्ञ सने, समाधि सने, वैराग्य से नहि प्राप्त हेतै, योग से नहि प्राप्त हेतै, ओ फल केवल कलयुग में कीर्तन कला से प्राप्त हो जेतै। कलयुग केवल नाम आधारा, कलयुग के, कलयुग केवल नाम आधारा, कलयुग केवल नाम। सुमिरी सुमिरी नर उतरहि पारा, नहीं कली करम न भगति विवेकू, नहीं कली करम कृष्ण नाम अवलंबन एकू, कृष्ण नाम, कृष्ण नाम अवलंबन एकू, कृष्ण नाम अवलंबन। हे देवी, ताहि दुआरे राजा परीक्षित नहि मारलखिन, लेकिन कलयुग अपन प्रपंच पसारि लेलक, तैं देख लियौ की सब भऽ रहल छै। लेकिन ओहो कलयुगमे जे भगत सब छथिन ओ कहै छथिन कलयुग सनक तऽ जुगे ने, कलिना सदृश कोपी युगो नास्ति वरानने। कलयुग से नीक युग हेतै यौ। रामचरितमानस कनि पढ़बै अहाँके, रावणके जखन साम्राज्य रहनि आ जे गद्दी पर बैस जाइ छलखिन कथा करै लए, सबसँ बेसी इलाज हुनके होइ छलनि, श्रोताके कम इलाज होइ। गद्दी पर जे बैसल रहै छलै तही देश निकासही आ बहुविधि त्रासही, पीठ मे आबि कऽ मारि चाबुक से यहाँ लोकके भड़का रहल है और देश निकाला देल जाइ छलै हँ। लेकिन अहाँ कलयुगमे छी ने, अहाँ जे अपना घरमे कीर्तन करबै केओ अहाँके आयत मना करै लए? अहाँ जे भजन करबै केओ कहत जे अहाँ भजन नहि करू, हमरा डिस्टर्ब भऽ रहल है, आरामसँ करू भजन? लेकिन जखन हिरण कश्यप का आतंक रहे, जखन रावण के साम्राज्य रहे, जखन कंस महाराज के साम्राज्य रहे, सोचियो सतयुग त्रेता द्वापर में की स्थिति रहे। लेकिन कलयुग में चकाचक देखियो, महाकुंभ में हिंदू हृदय सम्राट जोगी जी की व्यवस्था केने छथिन। एहन व्यवस्था से पूर्व कहियो भेल छलै हँ? आइ तक एहन व्यवस्था नहि रहे, सरकार कहैत रहथिन, जे व्यवस्था एहि बेर भऽ रहल छै। सम्पूर्ण विश्व के नजर छनि हुनका पर में, देखियौ केना व्यवस्था कऽ रहल छै। के महात्मा के देह पर में हेलीकॉप्टर से फूल छिड़ियाबै छलै यौ? तऽ कनि एक बेर उत्तर प्रदेश सरकार और अपना देश के सरकार के लेल कनि ताली बजा के सब। सामान्य बात नहीं छै। ताहि दुआरे हे देवी, अहाँ चिंता नहि करू। भगवान कतौ गेलखिन नहि, जे द्रौपदी महारानी के बीच सभा में बचबै लए आबि गेलखिन, ओ अहाँके छोड़ि देतै? अहाँ तऽ भगवान कते प्रिय छियनि जे अहाँके एक बेर ऑर्डर भऽ जाइ छै तऽ भगवान नीच से नीच व्यक्ति के घर में जाय लए तैयार रहै छै। हे भक्ति महारानी, अहाँके सेवा करै लए मुक्ति महारानी के भगवान पठा देलखिन। मुक्ति किनकर दासी? भक्ति महारानी के। जे मोक्ष के लेल लोग मारि करैत रहिए, धर्म अर्थ काम मोक्ष पुरुषार्थ चतुष्टय सिद्धि प्राप्ति अर्थम, ओ मोक्ष जे अंतिम मोक्ष छी अहाँके, ओ भक्ति महारानी के दासी छथिन। ई ओ संगम तट है जतऽ भरत जी महाराज जखन एलखिन, राम जी के जखन मनवे ले जाइत रहथिन तऽ कहलखिन, हे त्रिवेणी, हम क्षत्रिय छी और क्षत्रिय के भीख नहीं मंगबाक चाही, ओ दान करबाक चाही। क्षत्रिय ककरो से याचना नहीं करै छै। लेकिन अपना राम जी के लेल हम ओहो कऽ सकै छी। अहाँ सब एकेटा चीज मांगै छी, हमरा धर्म अर्थ काम मोक्ष नहि चाही। अरथन धर्म न काम रुचि गति न चहो निर्वाण, जन्म जन्म रति राम पद यह वरदान न आन। हमरा दोसर वरदान नहीं चाहिए, हम अपना सीताराम जी के भक्ति करिए के अलावा हमरा और दोसर चीज नहीं चाहिए। भक्ति के लिए शरीर भेटले है और दोसर कोनो काज के लिए नहीं भेटले। मिथ्या प्रपंच में लागल रहे छी सब। हे भक्ति महारानी, अहाँ चिंता नहीं करू। तुरंत ज्ञान वैराग के कान में जाके वेद गीता के पाठ सुनबऽ लगलखिन, लेकिन नहीं कल्याण भेलै। सबके पता है आकाशवाणी भेलै, देवर्षि नारद जी की सत्कर्म करू, कोनो ऋषि मुनि महात्मा लग में जाओ, ताकऽ लगलखिन कतौ ने। बड़का बड़का विद्वान सब कान बंद कऽ के नुका गेल, गेट बंद कऽ के। देवर्षि नारद जी आबि रहल छथि पूछे। सनकादिक ऋषि के दर्शन भेलनि। सनकादिक ऋषि केहन भगवान से वरदान मंगलखिन जे हमर अवस्था 5 वर्षक रहे, हम कखनो 5 से छठम नहीं हुए। एतऽ हम हकीकत चाहैत रही छी जे पैघ बनी, पैघ बनी, बचपना नहीं त्याग करी कखनो, कियाकि भगवान के बच्चा बड़ प्रिय छथिन। के प्रिय छथिन? बाल स्वभाव वाला व्यक्ति। एहि दुआरे छठम वर्ष में नहीं प्रवेश केलखिन। यदि पैघ हैब तऽ माया पकड़ लेत। और तेज केहन छनि जे जय और विजय जखन द्वार रोकि देलखिन तऽ ये शाम भ्रूभंग मात्रेण द्वार पालो हरे पूरा, सीधे राक्षस के लेल 3 जन्म के लेल नीचा कऽ देलखिन। हे सनकादिक भैया, यह हमर जीवन है, कहू हमरा की करबाक छै? सनकादिक ऋषि कहलखिन चिंता नहीं करू। सबसे पहले हे देवर्षि नारद जी, अहाँ धन्य छी। अहो नारद धन्योषि विरक्ता नाम शिरोमणि। जे व्यक्ति के मन में ई भाव छै जे भक्ति बढ़े, भगत बढ़े, भजन बढ़े, देवी भागवत में लिखल छै जे भगत बढ़बै छथि, नाम के प्रचार प्रसार करै छथि, ओ व्यक्ति संसार के जतेक तीर्थ, जतेक यज्ञ, जतेक व्रत, ओकर फल एक क्षण में प्राप्त कऽ लै छथि, एक क्षण में। अब सोचियो कते जीवन में हुनका पुण्य हेतै। अपनो नाम जप करू, दोसरो के कहियो नाम जप करे के लेल, अपनो वैष्णव बनिए, दोसरो के प्रेरणा दियो, साधु संत महात्मा के लेल सबके प्रेरणा दियो।